तोरा हम अखन जरा हम पटक के दाँती नहि लगा। एक भोरे से हम सबटा काम करै छी आ अखन तक हमर दियादी छै सुतल। ये छोटकी, छोटकी ये। हाँ। आइए, ई एक दिन के रहै छै त एगो बात रहै छै, ई रोज के रोज कोन टाटक जे छै से कथी सुना कहै छियौ की? हाय, कथी अहाँ जे छै से फोन पर लागल रहै छियै दुपहर में हाँ? सब तरह से गप करबो, ठीक छै? गोर लागै छियौ माय गे। हाँ, हमरा नहि शौक छै जे हम नहिरा फोन कहिनो करियै। देखै छथिन कि हम फोन पर लागल एगो छी, बात नहिरा- कहू, नहिरा रोज के रोज अहाँ सुति उठबै आ फोन पर अहाँ 4 घंटा से लागल रहबै, तब हम सब काम उम कऽ के भनसा भास कऽ लै छियै, तब अहाँ घर से हिनका निकलै कहले छियै। हम नहिरा बतियाना छोड़ि दी। आइ अहाँके हम नौकर छी, अहाँ नहिरा बात नहीं, करबै हिनकर हम तखन नौकर छी। आँय? हिनकर नौकर हम छी। नहिरा जे छै से बात नहीं, नहि हिनकर करैके हमरा नौकर छी। छै। कह दै छी गरमे गरमे धिकले धिकले खैयन। ए तऽ मने अहाँ हमरा गरमे गेमिया गेमिया एहन बात अहाँ किया बजलियै ये? केना नहि बाजब? साउस बना के कोशिश नहीं करू से कह दै छी। सुनू, अहाँ हमर देआदी सास छी बने तऽ देआदी जकाँ रहू। अहाँ एलिहन डोली पर चढ़ि कऽ, हम कतऽ एलिहन? कतौ ना, महींस पर चढ़ि के, हाँ, महींस पर चढ़ि के। लाशर में हेबे ना, ना करै तोरा नहि लाज होइ छौ के जे धोतिया बड़ जमा। दियादनी तोरा करत लाज रहतै, नहि ई होइ छौ। रहथिन ने पलंग ई तोड़ि साउस पलंग छथि पर हमर, होइ छै। जे हमरा पर आँय, हुकुमत ई हमर चलै छै। साउस छथिन हमर। ना, देआदी छै, देआदी जकाँ रह, ना तऽ ढार ससा तो रहबौ। हमरा से कहि से दै छियौ। अगे तू हमरा से तोरा से हम कम छौ। हाँ, ना, तोरा हम ना। छोड़े वाली छौ। रुक, आबै छियौ। तोड़ देब हम बढ़ियां से। हाँ। दक्षिया के बेटी तो, तैने की तोरा हाँ, बुझाइ ससा- छौ गे? हाँ? ससा- तू हमरा से सार ससा- साउस बने के कोशिश करबे तो। छोड़े वाला छौ। देआदी छै, देआदी जकाँ रह। बढ़ियां रहत देआदी तोड़ छै, के देआदी जकाँ रह। तू हो छै देआदी। देआदी छै, देआदी आइ एलै जकाँ खाइ रह। के अथी देर खाइ बाप के के नौकर छियौ जे हम कऽ कऽ के खाय ला देबौ। से के नौकर छियौ? बाप के नौकर छियौ जे हम खाय ला कऽ के देबौ केकरो खाय ला। तोरा हम अखन जरा हम पटक के छोड़ दिया। जा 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 देख ये देख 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 देख। गर्मी गर्मी उतार देबौ। चक्का ठेवा उतार देबौ। एते बहू के मोन बढ़ा देले भरि दिन हम नौकर छै केकरो। भौजी हम अहाँ के खटैत कोते रहियै। लाशर नहि होया नया कनिया मनिया के दिन रात मारत रहै छै, गाय खबरदार, बाजैत छै। हमरा आँय? भौजी ने है कहू। हमरा मिल के फोन आ जहाँ जा जे छै कहियो से अहाँके बहुत बतियाइ अथी छै। करैत कहियो रहैया। अहाँ देखलियै हमरा यरवा से बतियाइ छै। धोतिया के बेटी। बुझली कि अहाँ बड़ भऽ जाइ छी, माय दाखिल छी, ताहि के मतलब ई नहि कि हमरा बहू के दिन रात मारत पीटत रहू। ओ आँय? तऽ भरि दिन हम नौकर रहत खटैत रहिया के बहू रहत हमर मोबाइल सास पर। छथु, हमर सास छथु। गाय देखी, देखी। चाची लाज नहि होइ छौ गे। चल मार देबौ। गे, भाग गे। करा दियौ। शांत रह ना, कथी ला झगड़ा लड़ाई करै छी? साउस बना के कोशिश करे। देखी, गे। हमरा मारि दे, हमरा मारि दे, मारि दे हमरे। मारि दे हमरे। साउस बना के कोशिश करिए, दियादी छै, दियादी जकाँ रह। गे तू रह गए गे, आ गेल हमरा काल गाल बजेबे, गाल पकड़ के है, चीर देबो। शांत रहू। हाँ? जब हमरा दुनू प्राणी के नहीं संग में रखे के मन है तो नहीं राखू, एते झगड़ा लड़ाई नहीं करू। हाँ, सुनू, हल्ला गुल्ला हम करै छी। नहि कहै छी जे हमरा भीन भऽ के रहै लए। अहाँके बाउ कहि रहल यऽ। की भेलै, की भेलै? की भेलै? अहाँके इहे सब गलती चक्कर में हमरा भाव बियाह होइए, करै ला। से भाव हमरा कखनो जब हमर बाप नहीं आइयो। पसंद छला, नहीं निक लगै छै, तऽ हमर बियाह नहीं करैत, हम अच्छा, कुमारे सुनू। रहती। से बोले जहिया हमर बाप मरि गेलै तहिया बुझि गेलै हमर यौ, खानदान बात सब छै मरि कि गेलै। जे सब दिन भाइयो हम भौजाइ देखै मरि एक भोरे 4 बजे उठै छै, घर के काम काज करे के फेर दूरा पर सब करै छै, आ ई की करै छै जे पलंग तोड़नी अपन जे छै से अखन उठलै हन मोबाइल पर लऽ ना, कऽ। ना, ना, चौका तहिना चौका से भेल जाइ छै। अहिना चौका से भेल मंगला जाइ छै। है, अहिना मंगला चौका से भेल जाइ छै। चुप रह, हाँ, साफ छी तू। ना, तू हमर सास छी। किछु दिन से देख हमर रहल सास। छियौ, हाँ, जे तोरा मौगी के जे छै ना एकदम से दिमाग फेर घूमल मौगी छौ। नहीं कहा भावो लगता, इज्जत से है, बात लह। तऽ एना जे कहतै, मौगी नहीं खाए। है, तोरा की कहतै? भाई तू रखा। दिन राति हमरा गरजबैत रहैए, नहि कहियो कहियो तऽ। है, चुप चुप रहू, जाने नाटक डरावा नहीं करू घर में। हाँ, बाबू के जाऊ कर। नहीं, सीधा नहीं, अच्छा नहीं, पढ़ नहीं, रहा। हमरा यै, अच्छा, तऽ दे यै, हम अच्छा। दुनू आदमी नहि देखियौ ना हाँ। तऽ मरि गेल रहितै रह। तखन हॉस्पिटल में लोभ भर्ती है, छलै। लोभ है। लोभ है। भाई, शांत। जब तक कुमार छलै तब तक कमा कमा के देली तऽ मोट केलक। हाँ। जकरा मोट केलक। हाँ। कुमार कमा छलै कऽ देलकै ई हमरा। आँय? चिलमिल भट्ठा पर हम खटली, ईटा पारली, लेबर मजदूरी करी, राजमिस्त्री में खटली। आइ हमर बियाह भऽ गेल, बहू के देखै छी तऽ सब नहीं राखत। हाँ। तऽ मंगनी नहि छै। मंगनी कमा के देली। हाँ। आब देखियौ ना, मौगी एलै ना, मौगी एलै तऽ बाप रे बाप, छागर देखी देखी गे, ए, ई बुढ़ारी में बुढ़िया के एते अथी देली गे। चल छोड़। टाटी बाप खाना पीना नहीं बनेगा, खाना पीना नहीं बनेगा। खाना पीना नहीं बनेगा। चल बाजारे से लऽ के खेबै। रहै छी एकरा। बाजारे से समोसा लिट्टी सब मंगा के हाँ, खेबै। क्या दिना? क्या दिना सही है। समोसा लिट्टी? हाय मर्दाबा, आब हमहूँ जे छै से छोड़ि दै छियै भनसा आब रहबै अपन दूरा पर आब घरमे बतै आब टंटा चल। रोज रोज काय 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 सुते नहीं नींद हर मार के अरे भौजी की पूछे छी की बुझल भेलै? गांव में रहनाइ मुश्किल भ गेल हन अरे की भेलै कहब तब ने बुझबै अरे हमरा बगले में नहीं है मंगला हाँ अरे मंगला दुनू भाई में घंटियों में आ मंगलो में हाँ। रोज झगड़ा होइत रहे रोज झगड़ा पटकम होइ छै तऽ पटका। भिन्न भऽ जाउ तब भीनो भऽ जाउ ने वएह भीनो ना। भऽ जाउ ने हे राति में सुतल रहै छी 12-12 बजे राति में झगड़ा करे आ बताओ 12 बजे कोई झगड़ा करे तऽ मंगला के कनिया बदमाश छै की पहिले तऽ ओ नहि एना करै छलै। बदमाश की एक नंबर के बदमाश आ गाली गलौज सुनबै आ बताओ मंगला के बहू के तो उ घंटी बुढ़वा अथी होते अथी हेतै भैंसुर हेतै भैंसुर ओकरा होते उभाव आ होतै। तैयो तैयो पकड़म पकड़ा कऽ के मारि पीट आ तऽ छुआ ओ छूत के कुछो बदमाश नहि छै ताहि दुआरे एना करै छै भैंसुर लोक के आगि बरन होइ छै आ तब भैंसुर के लोग तऽ वएह कहली हम आर जेबै तऽ हम तऽ गोसा जेतै बगल के छियै झगड़ो लड़ाइ ओना हमरा पहिले से भेल है ओकरा से झगड़ा भेल अहूँ के ए भेलै नहि केहन भयंकर झगड़ा भेलै नहि मालूम है एक महीना पहिले जे भेलै नहि मालूम यऽ यौ हम ओकरा सब ककरो से ओतबे पटरी रहै खाय छी है अपना घर तऽ हम तऽ ओकरा अगरा नहि घर नहि जाइ छियै लेकिन सुते नहि दे है अहाँ सब कनि जाके समझाबै के नहि छियै ठीक कहलियै हन भेंट हेथिन ने तऽ कहबै हम जे एना किया करै छथिन नहि बनै छनि तऽ भाय भैयारी कथी छियै भिन्न भऽ जाउ से बताउ कहबै एना एना करते तऽ हम काज देखियौ लगा घर कऽ घरारी बेच के हम अंगनामे दोसर गाँव चलि जेबै छार देवाली दऽ देतै ने ओकरा उ देखतै ने ओकरा उ देखतै लेकिन कते काल नहि देखतै दिन राति भाय एक दिन भैयारी रहै तब ने छियै तऽ- रोज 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 देखबे करतै रोजाना मत पूछू हम परेशान भऽ गेल छी पर्दा से ऊपर भऽ गेल चाचा हँ प्रणाम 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 बाप रे ई सुनै छी रोज रोज की हल्ला गुल्ला होइत रहै अंगना मे सुनै छी बगल मे रे कहै छै ने आके जखन तकदीर खराब लोकके भऽ जाइ छै ने हँ तऽ सुनऽमे गौआँ समाज की दोसरो गाँववला जे छै ने ताली बजबै छै हँ नहि नहि देखै छी हल्ला होइ है गारि गजल होइत रहै है केकरा से ई हल्ला होइ हम करै छियै गारि गलौज है आँय हम भैयारी करै मे छियै। आओर के मंगला हमर अहाँके छोटका तऽ जे भाइ छै एहन करो भाइये ने छलै गाँवमे यौ तऽ एते मेल रहै छल अहाँके भाइ मेल रहै छल तऽ आबके समय से नहि छै मेलवला मेल केओ देखऽ चाहै छै कोइ आदमी यदि तरक्की करै छै देखै छियै दुनू भाइमे बड़ा मेल छै तऽ ओकरा फूट करबऽके लेल समाजेके आदमीमे सँ कोइ तोड़ाके कोशिश करै छै नहि, तऽ ई तऽ अहाँके भूल है समाज के नहि तोड़े वाला होय विवाह कऽ देने छियै ने हाँ। कन फुक्की जे आबे कन फुक्की कान जे फूकि दे है ओहि से बमंडल होय है बात समाज पर तऽ किया जाइ छियै? समाजे ने कान फूकैत हेतै रौ अरे शादी केलियै कनिया जे होय घरनी से कान फूके है अहाँ बेसी कमाइ छी बुढ़वा नहि कमाइ है ताहि लऽ के जे है से ओ टंट फंट करे है लेकिन ओ तऽ भिन्न कऽ दिया नहि तो की चाहै छै अरे हम तऽ चाहै छी जते मेल ओते बढ़िआँ हम चाहै छी मेल आब हमरा नहि लगैया जाहि जाहि स्थितिमे दुनूके देखै छियै तावमे आइ हमरा की नहि कहि देलक मौगी आँय हमर भाव हो आइ हम मौगी ओकरा कहि रहल छियै आँय जैं व्यवहार खराब छै तैं ने ओ तऽ पढ़ल लिखल औरत छलै बताउ ए आँय? लिखलो रहा अच्छा, पर पत्थर छै हैं पढ़ल लिखल भऽ के एहि तरहके बात करे है तऽ दिक्कते ने है देखिए हम तऽ समझाबऽके कोशिश करबै मानि गेलै तऽ ठीक छै आ नहि तऽ अन्तमे देखल जेतै ओना एक जगह बर्तन तऽ हड़बड़ेबे करे है समझा बुझा कर एक जगह छी तऽ ठीक छै जा। ठीक छै ओ, कालू की की भेलो कुम गुस्सा के भाग जाइ छै गुस्सा के नहि भाग्य ओ पिछले बेर झगड़ा भए रहा था केहन गाड़ी गलौज देने रहत रे गाली गजो तऽ हमर बाप से ने झगड़ा भेलो कि हमरा से थोड़ी झगड़ा भेलो हन हमरा देखले टोला पड़ोस में केकरो से झगड़ा होय है आँय? आ नहि टोला केकरो पड़ोस में तऽ नहि होय लेकिन हम जे परेशान भेल छी हम तऽ ओकरा नहि कहै वला छलियै लेकिन कहै छियै बोलै छह तऽ कहि दै छियै की राति दिन जे झगड़ा कर छह दुनू दुनू भाईमे से तोरा आरके नीक लगे हँ आ 12-12 बजे 2-2 बजे रातिमे झगड़ा उठि उठिके करै छह नींद हरमाज भऽ जाइ है ओना मिलल तऽ ठीक है किया करै छह झगड़ा हँ रे हम कैला झगड़ा करबै जब तक हम कुमार छलियै तऽ भाय भौजाइके कमा कमा दै छलियै तऽ बड़ नीक लगै छलै आब हमर जे बियाह कऽ देलकै हन तऽ हम बहूके देबै ने कमा के आँय हँ। ओहि लए ओकरा तकलीफ होइए जे बहूके किया दे कमा के हमरा किया नहि दे हम गार्जियन छै तऽ सब दिन तू ही उहे गार्जियन रहतै गार्जियन वएह रहतै चाहे तू ही रहबह ऐसे बढ़िआँ दुनू भाईमे भिन्न भऽ जा तऽ उहे झगड़ा तऽ हम लड़ाइ से तऽ चाहै बचबह छी उहे हम चाहै छी जे भिन्न भऽ जाय आइ होय चाहे काल्हि होय दुनू भिन्न भऽ जाय हम हाँ, अपन कमा के आ खाब मारे पीट कर से ककरो कपारे हाथ फूटि गेलै तऽ आ दवाइ से कतऽ से देखिए हमर करेबह? भऽ जाय के दिन रात दौड़ दौड़ के मारे ला जाय हमर भाई बताबऽ। बुढ़वा भऽ के जाय मारे हाँ हो भाई सुनैत भऽ के रहै भाभो के छियै। जेतै मारे ले हमरा पता है सब बात बुझला लेकिन ऐसे बढ़िया होता भिन्न भऽ जा वएह नीक रहता बुझला काय खटकर से अच्छा रहता उहे हम सोचै छियै कोनो ने कोनो उपाय करे पड़तै जा भाई भऽ जा जे छै भेंट करै छियै तऽ कहै छियै ओकरा सबके की आइ एना सब रोज रोज करै है कहाँ गेली मंगल हो के छी कनिया ए भैया गोर लगै छी अच्छा खुश रहू की? की सुनै छियै रोज रोज जे है से रातिके हल्ला जे होइ छै किया होइ एना रोज रोज हल्ला होइ छै तऽ हल्ला सुनलखिन हँ तऽ सुनलहु होइथिन कि किया हल्ला होइ छै। तऽ कहबै ने किया हल्ला होइ है दुनू के, एतऽ तऽ दोसर ने तेसर दू दीदी भैयारी। कहथुन भैया, जब तक हिनकर भाई कुमार रहै हमर घर वाला कमा कमा के देबे कलकै हैं भाई से तऽ भौजाई दुनू के। भाई में तते मेल रहै, ओतऽ तऽ ककरो टोलो पड़ोस में मेल छलै हन। वएह ने तऽ कमाई लेबे के रहै तऽ मेल के ने कि किया नहीं रहतै की? हाँ हिनके छोटका भाई कमा कमा के हिनका देतै रहै, शादी बियाह नहीं भेल रहतै तऽ हिन तऽ सोचथिन कि बंडा छै, अपना कमा कमा के आनै छै हमरा दैए, तऽ खुश केना नहीं रहतै से ने कहतू। तऽ देलकै तऽ बड़ नीक, ताल मिश्री जकाँ मीठ रही हमर सैं। आ अखन हम चलि एलियै तऽ हमरा दियादिन हमर सास जकाँ हमरा पर जमदारी जनबै छै। आँय, कियाकि पैसा मुद्रा तऽ भेटै नहि छै। हम चलि एलियै तऽ आब तऽ पाइ कौड़ी मिलै छै ने, तऽ आब बिढ़नी जकाँ करैत रहै छै, करैला जकाँ हम हमर सैं तीत भऽ गेलियै। झगड़ा इएह चीजके छी, आरो किछोके नहि। तऽ आपस में मेल से रहब तऽ बढ़िया बात है, तरक्की में जेबै। आ नहि ओना जे झंझट करबै, दू गो चूल्हा दू जगह भऽ तऽ नीक हैत? रहऽ देथुन। आँय? समाज में लोग छू छीछी करत। ए। जे देख आइए बियाह के लेल कनि आ आइए समाज दिन के भऽ घर में दूगो चूल्हा आँय? आ चार गो चूल्हा चार जगह नहीं भेल छी। एते जल्दी नहीं होय है। एते जल्दी नहीं होय आँय? छै। कम से कम 5 साल 7 साल 10 साल होय, दू चार गो धिया पुता होय तब लोग के होय है। चूल्हा अलग होय के नियम छै भैया कि जब तक हरिया में हरिया टकरायल नहीं तब तक चारो चूल्हा चार जगह गेल नहीं। आब बताओ कि जुम्मा जुम्मा अखन 8 दिन हाथ सबके आयल हन, नहि रसलियै, नहि बचलियै, नहि बाल नहि बच्चा, आ तब अखने से तकरो ककरो भेलै? हुकूमत में रहियै, आँय? दे दिन छै तऽ दे दिन जकाँ रहथिन कि सास जकाँ हमरा माथा पर मुतै? तऽ हम तऽ नीके बात कहै छी, ढंग से भैंसुर रहू। हमरा मौगी कहत, गे मौगिया गे मौगिया, ओहि भैंसुर के चारि पर खापर से नहीं मारबै। आ कहावत है कि बिना अथी टिठियो नहि लागे है, अपने मने तऽ नहि कहत मौगिया जात मौगिया। जात ओकरे समझै आँय? जाथिन जात ना। कम से कम देखियो अहाँ छोट छियै, कम से कम हाँ तऽ कथी छोट छी तऽ तर बातर में? आ पढ़ल आ लिखल छोट छियै तऽ तर बातर में? अहाँ पढ़ल लिखल छी, हाँ? देखियो पढ़ल लिखल छी तऽ कि थूक चाटू? समझदारी से जा, काम जा, लिअ, जा। समझदारी से काम लिअ, हल्ला गुल्ला हमरा करत नहि मुँह है फायदा। सिखाबै। अन्ने आबेल हन दुनू भाई में खाली लड़तै। सुनो सुनो, हिनका खोजै छलियनि बुझलखिन। हमरा कला खोजै छलियै? खोजै छलियनि एहि दुआरे जे अङ्गनामे जे झगड़ा लड़ाइ करै छथिन आ चारू भरा जे घिनाइ छनि से नहि बड़ नहि बनै छनि तऽ भिन्न भऽ जाउ से कहब। अहाँ पहिले। कहियौ बहिन, ओहि देवर के जे हमर साउस कहिया हम बियाह कऽ गेलियै, हमर हमरा बियाह से पहिले हमर साउस मरि गेलै। हाँ, ओहि देवर हाँ। के केना हम पोसलियै पाललियै पढ़ेलियै लिखेलियै, से तऽ आ बेटा तब जकाँ जा पोसलखिन, आँय, हमहूँ आ सब केना देखने जे छै से छियै। ओकरा हमे कतेक रिश्ता जे छै से अथी कऽ कऽ तब ओकरा हम बियाह केलियै। आ बियाह नहि होइ छलै, आ तब जे हमर दियादनी अयलै हन धछिया, से कखनो हमरा नहि देखऽ चाहिए। हमरा सएहके बुझियौ भैंसुर नहि समझै छै, हरदम बुढ़बा बुढ़ हरदम मर्दाबा मर्दाबा करैत रहै छै। आ की कहै छै, तोरा खपरीसँ चानि ठोकि देबौ। तऽ देख आँय? उ सुनो तऽ अपन इज्जत छोटका से लोक मुँह लगेने लोक अपन इज्जत के अपने राखै छै बुझलखिन, तऽ आब की करथिन? हे कते उ जे अच्छा ओहन सुनू, भऽ गेलै। भोरे उठि कऽ हम घर के काम काज करबै, भनसा भास करबै, आ मौगी पलंग तोड़नी मोबाइल पर हेला हेला करतै कै दिन। सुनो तऽ ओकरा दियादनी छियै। सोचबाक, सुनो तऽ ओकरा सोचबाक चाही जे उ हमर सास बराबर अछि, छै कि नहि छै? लेकिन उ नहि सोचै छै तऽ की करथिन? बेटा पुतहु जहन बात नहि बुझै छै तऽ लोक बेटा पुतहु से आ तऽ बेटा पुतहु नहि मानै छै तऽ सास बर्दाश्त करै छै, लेकिन हम दियादनी छी, हम किया बर्दाश्त करबै? तऽ ये? बर्दाश्त नहि करथिन तऽ भिन्न भऽ जाथुन ने, की करथिन? ओकरा पोसि पालि देलखिन, उड़ियात बना देलखिन, आब हिनकर नहि होतन, आब ओ जे जे कहतै से से हाँ, करतै। भिन्न भऽ जाइए, एते जल्दी भिन्न भऽ जाइए, एते जल्दी हम अपन संपत्ति सबटा दऽ दियै राज गाम करै लए। घिनाइ छनि से निकलुआ हमरा भेंट भेल छलनि, कलुआ कहै छलै जे की कहू घंटी। उ की कहत चकछवा? उ तऽ आओर जे छै से ओकरा से हमरा झगड़ा भेल यऽ, ओकरा से नहि अथी हमरा पटायल यऽ, उ तऽ हमरा घर के आओर फोड़े वाला बिगाड़े वाला देखियौ यऽ। तऽ फोड़े वाला बिगाड़े चुप वाला रह, हमरा जे रातिमे जे सुतै छै तऽ कहै छै नींद नहि होइया, ततेक हल्ला करै छथिन। हाँ, हाथ पीट कऽ से। अहाँके नहि होइया सास पुतोह में? आँय? हमरा होइया, अहाँके दियादनी लेकिन नहि होइया, कोइ लेकिन कहै अहाँके लए दियादनी ना, करैया तऽ अहाँ से बर्दाश्त करै छियै ने, लेकिन हम बर्दाश्त करै वाली नहि बर्दाश्त छी। हम बर्दाश्त करै छियै। देखै छियै एक बेर आओर कोशिश कऽ कऽ, लोक सब तऽ हँसबे करतै ने। मंगल रे, मंगल, मंगल रे। की बात? तोरा नहि किछु हम कहै छियौ, आ मंगल के बजाबो। की बात? अरे मंगल के भेजल ने, तू बुझबे नहि करबाक बात, तोरा हम ना की हम तऽ कहबह? पागल छी, बुड़बक छी, बताह छी, हम केना बुझबै? नहि नहि, पागल हम ही छी, तो तऽ ठीक छ। हमर घर वाला बड़ा बुधियार छी, बुड़बक तऽ बनाइए देलखिन ओकरा। नहि नहि, बुड़बक किया बात की छै से रहतौ? कहथुन। नहि छ मंगल? हमरा की भेलै? कहथुन। कथी लए हल्ला केने छौ? खाना खाइ छी। कहलियै बौआ, ई की कऽ रहल छै? की भेला कह? अरे तामस पी पर हमहूँ किछु बाजि देलियौ, तूहूँ बाजि देला। आँय, एक ठाम रह ल, एक ठाम जे रहबै तऽ कते नीक रहतौ, लोक सब हँसै छौ। आँय, कते नीक रहतै? जेना कुमार में कमा कमा भाई दै छलै ने तहिना फेर देतै, तऽ हिनकर तऽ दिन दिने रहतै, आ हम दुनू मर्दा मामा कटोरा लेबै आ चलि जेबै भीख मांगे रोड पर। नहि नहि, तोरा तऽ सब बात उल्टे बुझाइ छौ। नाही तऽ सोझा हाँ। बाजै छथिन कि कमा कमा के हमरा मंगला दे, हमरा दैत भाई, रह। हम कमाइ दुआरे कहै छियै, रे बौआ सही कहि रहल हमर कनिया जे भेलै से भेलै भिन खा लगे खा हमरा तोरा से कोई मतलब नहीं है। हम अपन कामयाब खायब नहीं कामयाब तऽ नहीं खायब आ कामयाब तऽ खायब तू अपन कमा तू आब सोचैया रे बौआ हमर बात तू सुन कहै छै जे 5 गो लाठी रहै छै ने हाँ। हाँ तऽ ओकरा कोई नहि तोड़ै छै एकटा लाठी के कोई तोड़ि दै छै किया तोड़ि हाँ। देतै सब वहाँ लाठी मजबूत रहतै एक बार धीपाल रहतै तऽ किया तोड़ि देतै मजबूत बना के रखा लाठी के बौआ यदि तोरा कतबो समझेबो नहि बुझबही हम ने किया समझ आँय? आ ये सोझा कहनाम छै ओकर सबके कि कमा कनिया कमा सुनू। कुमार में देलियै तखनो दियौ बौआ जन्ने जाइ छै तन्ने सबटा लोक रास्ता ने चलै छै ई नीक काम होइया सिखा बुद्धि पर कऽ घर लैया के दुनू। घटी आ पर घर हंसी बौआ अहाँ जेनाही रहम तनाही रहू कनिया हमरा नहीं रहे के हमरा देखियौ, संग में रहबे के नहीं दियादनी हम कखनो नहि अहाँके समझब तोही बहिन सब जते गार्जियन रहू। रह नहीं हमरा नहीं रह हमरा संग में नहीं रहे के है जो सुनू जाओ। बौआ एना नहि अगर कनिया के जे छै से जखनी उठे के मन हेतै तखनी उठतै जेहे काम करे के मन हेतै नहीं सेहे हमारे करतै। हमार बहू हगला गुपा छाव नहीं देते जाओ वहां पर बना के खाओ बौआ, एना- हम संग मेल मेलाप नहीं करै छी जाओ सुनू ने जाओ। जते मिल के रहै छै तते जे छै से घर ना, आगे कथी लए कहै छै चलू ने हटू ला जाओ ने बर्तन सब ला जाओ जाओ पर मत, हम नहीं करब, हम देख। करब। भऽ गेलै बहुत दिन भऽ गेलै बहुत दिन तमाशा भऽ गेलै देख लेलियै तोरा दुनू कमा कमा के दिए तऽ बड़ नीक कुमार में देलिए तऽ बड़ नीक आब हमर अखनो बहू वएह के राज चाहैया की समार एकरा सब जे जवानी में लेलियै से लेलियै आब तऽ बुढ़ापा में जते आठ मिल के रहै छै तते जे छै से घर हमरा शांति नहीं रहै चाही छै मिल के रह हम खाना बना ले लिया हाथ पैर झरकाओ बनाओ खाओ जा कनिया ई नीक लगैया सब लड़ी सिलौट उठा के तऽ ले खाना बताउ के चलि लियै खाना छोड़ देख लिये ना हल्ला करके केना काई काई कर इएह कहै छियै तू तऽ हमर मौगी बनि के एलही तऽ हम कहाँ ओहि दिन अलग कऽ देलियै आँय मुद्रा लेबा के रहै तऽ केना अलग कऽ देतै कोनो कहाँ अलग कऽ देलियै आँय पाइ के मुराठी जे भेटै तऽ अलग केना कऽ दितियै के गौआ सब कहै छै की गौआ कहै के गौआ सब कहै छै कि सबटा आउ ने। ओकर मौगी कऽ रहल छै हे देखी, गौआ के देखी, देखी। मुँह हाथ देलियै या गौआ के चूल्हा में हाथ देलियै या गौआ के ककरा रोटी पर गेलियै हम गौआ तोरा सबके ठीक कऽ समाज जे छै पंच भगवान होइ छै चलू आब। कैसे बौरा जी तऽ का करेगा काजी नहीं गौआ कहै हमरा छी। ठीक करे ले हम अपने दुनू प्राणी ठीक छी तऽ गौआ समाज हमरा की करत गौआ समाज कोनो हमरा घर चला दे कि रोजी रोटी चला दे वएह ने। अपन चलू, कमाई छी तऽ खाना खाइ छी बचा केकरो बचा बाप के के उठ की के जाइ चलि अयलै। कोई माने वाला नहीं है एक दूसरे के ए साहब, ए तोरी के की कहै छै बाप रे बाप ओकरा तेना दुनू धर दिया पर दौड़ल छ ओकरा जे दुनू दियाद में जे झगड़ा होइ है घंटी काका के मंगला के ओहन झगड़ा तऽ हम केहन देखै छी अंगनो तोहूँ गेल छी। परेशान छ ओकरा हमहूँ से। परेशान छी। ए। आ डेली राति के कैं कुछ कुछ कैं कुछ होइ है ओ, ई बात तऽ हम कह दिए तऽ छज दीते हम बगले में रह छियै मत पूछ नींद हरमाज केने रहे है मंगला मिलल रहे बुझल ओना तऽ झगड़े भेल रहे लेकिन मेल मिलाप भेलै हन कहलियै से भिन्न भऽ जाओ से लड़ाइ झगड़ा जे करै छै से भिन्न भऽ जाओ केना मेल मिलाप भऽ गेल? दुनू भाई भऽ गेल मेल नहीं हो हमरा घंटी में आ मंगला में झगड़ा भेल रहे एक डेढ़ महीना पहिले ओ। तऽ हम नहीं टोके चाले छलियै आ मंगला अपने टोकलकै तऽ हमहूँ टोकलियै अरे हम अंगनो गेलियै कहलियै समझाबै लए हाँ। लेकिन कनिया पढ़ल लिखल तऽ कहै छलै पढ़ल लिखल है उ तऽ एक नंबर नटीन है बाप रे बाप। सबसे खत्म वएह है भुटिया उ तऽ कान फूकने है घर वाला के की केने है नहीं केने है कि हमरा खिएने है उ तऽ अपने ताले नाचे है उ के समझेते इहे न कर सब कोई एके बेर जाके बुझल हाँ। आ तब समझेबे तभिए समझते आ नहीं समझते ना तो दुनू के बुझ कभी गांव से जाओ दुनू भाइये के निकाल देबे आ एगो मौका और दह दादा समझा घर पर चल के जाके छै हाँ यह बातें होते वएह घरे पर जा सुनो तऽ काका हाँ कतऽ बड़बड़ा जाइ छथिन से कहत पहिले कतऽ जाइ छी कनि बाजार दिस जाइ छी किछु सामान सब लेब सुनलियै ने जे घरमे भिन्न भिन्न जे होइ लए तैयार छनि ततेक झगड़ा की कहै छै करै छथिन दिन राति करिकबा कहलक जे कान नहि देल जाइ हँ छै बात तऽ सही जानथिन? कहलऽ ने लोकके घरमे जखन बर्तन हड़बड़ाइ छै ने हाँ। तऽ अगल बगल वाला जे छै चुटकी बजेबे करै छै देखथुन चुटकी नहि हाँ। बजबै छै काका जे आब जेना ओ झगड़ा के जे के करथिन- कहलक के कहलक अरे करिकबा हाँ तऽ कहलकै करिकबा कहलक कलुआ नहि है। हाँ तऽ आ ओ तोरा कहलक हाँ। हैं तो हमरा कहि रहल छह फेर ओकरा कहबक ओकरा कह तोहर तऽ काजे एतबे छह हमर किया काज ओतबे रहतै झगड़ा करथिन अखन हम ही बतियाइ छियै तऽ लोक सुनतै नहि, कि नहि तू सुनतै? हमरा जे एते तेनाहिते सब सुनतै कतबो मुनि देथिन तऽ हाँ तऽ हमरा बुझलखिन? जे एते कहै छह हाँ। एक बेर जा कऽ हाँ। मंगला घरवाली के किया नहि कहै छहक ओकरा जा कऽ कहक ओ जे कहै छै ने तकरा बाद हमरा कहिया हमर गलती यदि हेतै तकरा बाद हमरा तऽ मंगला घरवाली के लोग किया न कहते मंगला आँय? घरवाली कथी एलै हन से पहिले कहत ना आ ई कथी नहि नहि, छथिन? ओकरा लग के आँय? जेबाक नहि हम रास्ता पेरा किया भेटबा ने तऽ जेबै? हमरा नहि नहि जरल पर नीमक छिड़कबा तो ई नून कहलखिन छिड़क ना तऽ हम जेबै किया न जेबै उ कथी छै हाकिम उठि कऽ आयल आ जज उठि कऽ आयल जे लोक के कथी जेबो कहतै? नहि करिह। आँय, कैले हाँ। या हिनका तऽ- डर होइ छनि आ- आ- हमरा नहि डर होइए हँ ओकरासँ। तऽ ओ लगबै छै तेल लगबऽ लगै छै तेल जे जाइ लगबै छै छै तऽ कहै हम लए। बढ़िआँसँ मालिश कऽ देबै हमरा कहै छै तेल लगबै छै काल आबे ना ये ये भौजी की बात की बात आइए की कहू अखन की हमरा भेलै? लग अहाँ सब सुधरे वाली नहीं छी जा कथी भेलै हन हमरा केकरो घर में चोरी केलियै हन की चोरी कथी की केलियै? करबै, केकरो आँय? चुगली चौपाटी केलियै हन जे सुधरे बता दुनू दियादनी किया ने पटे है गे माय गे माय माय के बाप हमरा दुनू दियादनी में हाँ और अहाँ कहि रहल छियै अरे बा। ए हमरा दुनू दियादनी में तऽ तेहन ना हम बहिन नहि छै जे दुनिया के लोक देख के जी हाँ सब हाँ पानि से तो गिरै पूरा छै। गांव जाने है नींद हर अहाँ रात जाउ केने की? रहै छी जे काय अहाँके काय बहू की में अहाँके भौजाई में दिन रात टंटा होइत रहै हमरा सएह घर में सोचै छी। किया आ होत चुप रहू अहाँ यार जका छी लबर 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 सटका आइल हन बोले अरे हमरा बा। घर के खिस्सा एक बेर ने बोल सकै छी हमरा तो लगे इएह औरत ज्यादा झगड़ा करे होत होते बुझै छियै कथी छियै दिन राति कान नहि देले छै काँय काँय बाप रे बाप करैत रहै छै हरदम कोइ छबो ने करे अंगना कहाँ ककरो देख दिया बात छियै यौ हल्ला करथुन ने मालुआ के छै काका घंटी भैया मर की बात छै जे सब कोइ हमरा अंगना आबै जाइ छथिन की बात की बात? है, की बात की? छै अंगना एलियै तऽ की बात छै से पहिले कहू तऽ ई जे गुहा कादो हरदम करै छथिन से नीक बात छै से कहल कथी पहिले इहो भेट भेल कि ना तऽ कहल कि ना जे मंगला बहू के जाकऽ कहियौ गा हमरा जे कहै छी मर से। कथी के गुहा काज कथी भैया ई ए, जाइ ए, हमरा ए, अंगना से अहाँके हम कथी ले? कखन कहलहुँ हँ कखन कहलखिन आ कोन नहि, नहि, कोन गुहा गिनल होइ छै? कमजोर भऽ गेलै रे से पहिले कोन बात कोन छै, गुहा सुनू, गिजल चुप रहू। आइ भैया की लालखिन हन हमरा अंगना ई कथी लालखिन कथी कोनो कुछो अथी आर भऽ रहल छै ई रोज रोज जे होय ए, सब दिया चोरा के लऽ एलियै ए हिनका भाई के। पर बात तो सुनबे के रोज रोज ई नाटक होय दियाद में दियाद में हाँ? दियाद में? भैयारी में ए पगला तगला गेला हँ की हमरा दियादनी में जे कोई एक ए, बेर नहि बाजि मंगला। सकै छै बउआ कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै रे गुहा कादो करै छियै हमरा काम घर में काज कोन करै गुहा छियै। गिनल होइ छै रे? कोइ ककरो सुता नहि दै छियै अहाँ सब बुझा पगला गेलै कि सनै गेलै कथी नहि सुधरे हमरा सब कथी झगड़ा अपना घर में उठा पटक करै छै, दोसर के सब नहि रोज जे उठै छै सब नहि ए कालू हमरा सब नहि झगड़ा होइए हमर बड़ भैया भेलै देखियौ एखन हम हमर नाम करै छै आशीर्वाद ओ मंगल भैया। दुनू दियादनी देखियौ गला में देखियौ दुनू दियादनी देखियौ बड़ सपूत बड़े चाहे हाय, चुपचाप रह। काल लग हमरा नहि कहला छल कि होइए झगड़ा झगड़ा किया पगला तगला गेला किया होतै? झगड़ा हम गेलियै हँ। रे झूठ बाजै छियै अहाँ सब सपना देखलियै ये हे दूर जा। हे अपना सबके मेल मिलाप देखे ना परिवार में तकरा सबके देखल नहीं जाए रहल नहीं जाए हाँ। देखै छै ने ओहिला देखल नहीं जा रहल नहीं जाए जा घर से। हो तो हमरा तऽ ओनाहितो हम आबै नहि चाहै छी झगड़ा की ए चुप हो जा। आ ई सब शिक्षा नीक नहि छ हाँ बुझल ने एकर मतलब छै एकर मतलब छै जे हमरा दुनू भाई में तो सब लड़बे के कोशिश लड़बा के करै छै। कोशिश करै छै। लेकिन हे लड़ब नहि हम सब नहि लड़ल हम तऽ चाहबो नहि करै छियै कि नहि लड़ब हम तऽ तंग आबि गेल छी हमर तऽ आवाज बंद भऽ गेलै सब देख के की कहिए नहि कोनो काम काज भेटै छै अपने ओना आबि कऽ हे ओना आबि कऽ तऽ चाहो पीस लिअ आगे चाहो नहि पीस अपने हम सब नीक छियै कोइ ने, तोरा चाहो नहि पियै लए चाहे है हमरा की कहतै मम्मी अपने मौगी सब मर्दावा सब रहै छै जते मेल से रहबो ओते बढ़िया है जा जा हो गलती भेलै चुगलैया के देखियौ, चुगलैया के चुगलैया के बाप रे। जा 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 तोरा आर के अंगना में आबिए के हमर गलती छै चल चल लोरी सब दाँत तोड़ि देने, लोरी सब दाँत तोड़ि देने। चल चल ला तोड़ि दे, छोड़ दे। ए, चल इधर चल छोड़ ए, चल धन्य धन्य चल चल छोड़